Guys, welcome to my blog Ishika Maithili blog. नमस्ते नमस्कार प्रणाम संपूर्ण गोटे के। अहाँ सब केहन छी? आशा करै छी कि सब गोटा ठीक हेबै, नीक हेबै और प्रार्थना करै छी सब गोटा नीक होय, सबके बाल बच्चा नीक होय, सबके परिवार नीक होय। और आइ हमर ई ब्लॉग स्टार्ट करने छी, बहुत डर लगे है, दिल धक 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 करे है, मतलब कैला। तो आई बौआ के हम अपन दीपा बेटी के कान छेदाबऽ लऽ जा रहल छी। आई पंडित जी से डेट देखेने छली तऽ आई सोम दिन कहने छलै कि आई के डेट निकालने छलै 28 गते सोम दिन के कर्णवेदन की कर्णभेद कहे है से दिन, ई संस्कृत में लिखल है। और हमरा केओ कहने छलै कि दिन देखा के मात्रे कान छेदायब या कुछो करब, तऽ दिन देखैली हम तऽ आइ के दिन है। और बहुत डर लागि रहल है, भोरे से एकदम टेंशन में छी हमहूँ और एकर पप्पो टेंशन में है कि कते दुखेतै हमर बेटी के, लेकिन ई तऽ करही पड़तै। हमरो बचपने में हमरा तऽ आरो छठियारे राति में कह देलकै, कान छेद देलकै। सब लड़की के एहि चीज से गुजरऽ पड़ी, तऽ जते छोट में करे है तते पता नहीं चले है। ताहि दुआरे अभी 4 महीना के पूरा भऽ के 5 महीना लागि गेलै, तऽ आब कान कर्ण छेदन कर्ण भेदन कथी कहै से करऽ जा रहल छी। तऽ चलू सम्भव होतै तऽ ओतऽके वीडियो देखायब। बौआ कते कनतै नहि पता, लेकिन अहाँ सबके हम देखायब जरूर। तऽ चलू ओके गाइस, तऽ हमसब रिक्शा में चढ़ि गेल छी और महारानी जी के देखियौ एकदम पूरा सीरियस मूड में है, एकदम जेना पता है कि हमरा ई सब कान छेदाबऽ लऽ जाइ, हमरा कते दुख हेतै, एकदम सीरियस भऽ कऽ बैसल है रिक्शा में, एकदम बुझाइ कि जानि गेलै तेना। तऽ चलू हमसब पहुँच गेल छी कान छेदाबऽ वाला जगह पे। ई भाई ओतऽ टिक लगबै छलै, मिडिल में जतऽ कान छेदाबऽ के है ओतऽ डॉट लगे कनिका अथी लाइनिंग कऽ देलकै ताकि बाद में दिक्कत नहि हुए। और हमसब गनसँ कान छेदबै छी बौआ के, तऽ देख सकै छी अहाँ सब हमरा बहुते डर लागि रहल है। हम वीडियो तऽ कऽ रहल छी लेकिन हम हमर दिल धक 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 कऽ रहल है। ओ my God, देख सकै छी गाइस अहाँ सब कते कानै है बौआ। और कनिका तऽ एना भऽ गेल छलै कि गन ओहिमे अटकि गेल छलै कनिका देरके लागि, लेकिन कनिके देरके लागि और सब ठीक भऽ गेलै। लेकिन बौआके कनैत देख हमरा बहुते बुरा लागलै, बाप रे बाप। साथी सब कान छेदा के हमसब घरे चलि एलियै और घर में आबि के ई बौआ के मुस्कान देखियौ। का कान कटप छनु बेटी कटप, ए छनु बेटी क्यूटी क्यूटी लगे छ, कान कटप लगाए छ। आँखै नलाउनु न फेरि यसो गर्ने, यसो गरेर अम्लो छिरो भने छिर्दैन, टप हो, टप हो। ए अहिले त बन्दुक र खोपेको। मैले त्यही भन्नेलाई फोन गरौँ कि जस्तो लागेको थियो क्या। त्यो सुनले छेड्दाखेरि छेड्ने फेरि बटार्दा धेरै दुख्छ अरे। हो। हेलो गाइस, अखन हम बौआ के लागि एकटा सामान मंगेने छली, एकटा ऑनलाइन से चीज मंगेने छली, अहाँ सबके देखबै छी खोलि कऽ। अखन जस्टे हाथ में हमरा आयल है, अखन हम अथी अनबॉक्सो नहि कयने छी। और बौआ के देखियौ तब हमर बौआ है है करे, देखियौ है है हाँ सही है। तो गाइस अखन अहाँ सबके सामने में हम ई चीज ओपन करऽ जा रहल छी, तऽ अहाँ सबके केहन है कथी मंगेने हेबै अहाँ सब कमेंट में गेस करू, तऽ गेस करू ना। चलो अहाँ सब गेस करू, पहिले लिख लू कमेंट में कथी मंगेने छी, ताहिके बाद हम देखा देब। 1 2 3 4 5 कमेंट कऽ लेने हेबै अहाँ सब। चलो हम देखबै छी। तऽ ई ड्रेस है बौआ के लागि। अहाँ सबके तऽ पता होतै कि बौआ सबके 5 महीना 6 महीना लागे तऽ अन्नप्राशन करे, तऽ अन्नप्राशन है एकर, ताहि दुआरे बुध दिन के अन्नप्राशन है एकर, ताहि दुआरे एकर अन्नप्राशन के लागि हम कपड़ा मंगेने छी अन्नप्राशन के दिन लगाबे वाला। तऽ देखिए गाइस केहन है गाइस, फ्रॉक है ई, वेलवेट के फ्रॉक है, आगा में एहना है और पछाड़ी में एहन है। देखिए गाइस वेलवेट के है, कते क्यूट है। हम ऑनलाइन में देखने छलियै तऽ हमरा बड़ पसन्द पड़ल छलै। पासनी में मतलब हमरा सबके एम्हर पहाड़ी में पासनी कहे है और एम्हर मतलब अन्नप्राशनो कहे है, राइस फीडिंग कहे है। तऽ चलू राइस फीडिंग के लागि हम ड्रेस मंगैली बौआ के, केहन लगे अहाँके कमेंट में जरूर कहब। अरे बाप रे एकरा पीत लहरलै। तेनाहिते ई फ्रॉक भऽ गेलै और ई सुरवाल, बाप रे बाप कते बड़का ई सुरवाल है गाइस, और तहिने टोपी, टोपी और एहिके भीतर में जुत्ता। ई टोपी है गाइस, ये ना लगे तो माथा पर अन्नप्राशन के दिन ई टोपी है। पूरा भरल है एकदम, हाथ के काम क्या है, हाथ से कहीं नहीं काम गाइस एहिमे। और तेनाही तो ई जूता जा झोल हो गया झोल। एकटा में देखियो गाइस ई झोल भ गेलै, एकटा में कढ़ाई है एकटा में नहीं है। कहू गाइस ओकरा हम ऑनलाइन फोन करबै ओकरा, ताहिके बाद कहबै कि एना एना भेलै कहिके। तो गाइस अहाँ सबके ऑल ओवर केहन लागल ई ड्रेस हमरा कमेंट में जरूर कहब guys. Thank you so much for watching my baby dress. और अहाँ सबके अन्नप्राशन के वीडियो सेहो हम देखेबै ई लगा के बौआ के। तो चलिए बाय। ओके गाइस, तो ई वीडियो नीक लागल है तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Thank you so much, bye, love you all.